साउंड नहीं ठीक छै। और अब अभियो जे कठना के बाद में आबै छलियै तो जे रास्ता होइत आबै छलियै, हमर साथी कहबे केलनि जाहिसँ 25 बरस पहिले अगर दुर्गति एहिना छलै और अखनो ओहि रास्तामे एते धूल उड़ै छलै जे पछाड़ी से देखाब नहि दै छै जे अगाड़ीमे की छै, मोटरसाइकिल छै कि गाड़ी छै कि लोग आयल छै, वो अखनो तक देखाब नहि दै छै। लेकिन हमरा ओहू से बेसी तकलीफ नहीं लगल कि गर्दा माटि हम चंदने के टीका बुझै छियै एक हिसाब से मधेश के गर्दा माटि के। तकलीफ हमरा ई लगल जे एहिठाम नजदीक जब एलहुँ एहिठाम तऽ ग्रावेल छै, पत्थर के टुकड़ा सब राखल छै और वही पत्थर के टुकड़ा पर देखलिए हमर जे दादी के उम्र के हेतिए, माँ के उम्र के हेतै, से लोग सब झंडा लऽ कऽ आ खाली टांग ओहि पर दौड़ रहल छै। बड़ा भावनात्मक दृश्य छै जे आइ के दिन में भी हमरा अहाँके देश दुनिया में, हमरा अहाँके गाम घर में नंगा पैर और भूखा पेट भी चलऽ पड़ै छै, दौड़ऽ पड़ै छै। ई अवस्था आइ के दिन में मौजूद छै जे बहुत ही भावनात्मक एक हिसाब से हमरा बना दै छै। वही रास्ता से आबै छलियै, कते जगह थारू के बस्ती देखा देलकै, कते जगह मुस्लिम बस्ती छलै, कते जगह दलितो बस्ती हेतै शायद। हुनकर बच्चा सब जकरा देह में सैंडो नहीं छै, गंजियो नहीं छै, खड़ा भऽ कऽ देख रहल छै। अर्धनग्न अवस्था में देख रहल छै। तऽ ई दू किस्म के भावना के संचार जे खुशी एहि बात से लगै छै जे अपने सब एते कड़ा धूप भेला के बाद भी, आँखि पर रौद भी एला के बाद भी, नंगा पैर भी दौड़ैत झंडा लए के नारा लगबैत गेला के बाद भी, भूखल पेट भी अपने सब नारा लगा के गेलिए। खुशी एहि दुआरे लगै छै जे अपने सब आशीर्वाद देल गेलिए, पधारलिए, देखे लिए, खुशी लगै छै। लेकिन दुखो एहि बात के लगै छै जे आखिर ई अवस्था परिवर्तन कहिया हेतै। जे आइ नंगा पैर लेके हमर दादी के उम्र के लोग, माँ के उम्र के लोग दौड़ रहल छै, ओकर आशा, ओकर सपना आखिर की छै और वो सपना आखिर पूरा कहिया हेतै? वो कहिया एना दौड़ैत रहतै सपना ग्रावेल वाला सड़क पे नंगा पैर कहिया तक दौड़ैत रहतै? ई बात सोचनाइ जरूरी छै, ई बात सोचनाइ जरूरी छै। कि अपने सब बहुत धैर्यतापूर्वक तखन से सुनि रहल छियै। एहन एहन सभा में, बहुत सभा में अपने सब गेल हेबै, बहुत बार वोट देने हेबै। हम आइके दुईटा बात अपने सब पहले पूछऽ चाहै छी जे एहिठाम से अपने सब वापस जे जेबै, घर जेबै, घर में अपने सब पूछत जे कतऽ गेल रहौ, अपने सब की जवाब देबै? ई बात हमरा जाने के बड़ा जिज्ञासा छै। जे कहबै नहि एकटा पार्टी के सभा छलै, ओहि सभा में चलि गेलियै, सभा तऽ एहन होइत रहै छै। हम ई पहले सभा के लिए एहन बात नहीं छै, एहन बहुत सभा भेल हेतै, अपने सब बहुत बार गेलै। कोनो पार्टी के सभा में चलि गेलियै से कहबै कि सीके रौत आबै वाला छलै ओकरा देखै लए गेलियै से कहबै कि सीके रौत केना बाजै छै से सुनऽ गेल छलियै ताहि खातिर गेलियै कि गेल रहियै से कहबै कि सीके रौत आदमी जे कहै छै बड़ा जेले में छलै, जकरा खाली टीवी वीडियो में देखै छलियै, ओ देखै में काहे लगै छै से देखऽ चलि गेलियै से कहबै कि की कहबै अपने से घर में जाकऽ? ई बात अखन सोचि लिअ अपना से। कि हम ई मानै छी जे अपने खाली कहबै नहि सभा छलै चल चलि गेलियै सभामे, जुलूसमे चलि गेलियै, तऽ कोनो मायना नहि राखै छै, कोनो अर्थ नहि राखै छै। सभा तऽ होइत रहै छै, आइ हम गेलियै काल्हि दोसर पार्टी वाला करत, काल्हि तेसर पार्टी वाला करत, पहिले कोनो फरक नहि पड़तै। तऽ खाली सभेटा मिले तऽ कोनो फरक नहि, खाली हमरा देखैए टा लेलियै, हम केना बाजै छी सुनैए टा लेलियै, तैयो कोनो फरक नहि पड़तै। खाली देखना सुनने से कोनो काम भ जेतै ई बात नहीं छै। ताहि दुआरे हम सब कथी खातिर एहिठाम जमा भेल छै, कथी खातिर एते कड़ा धूप में अहाँके नजर पे कड़ा धूप पड़ि रहल छै आ तैयो अहाँ सब सुनि रहल छी, आखिर कथी खातिर? ई बात जाननाइ, ई बात अपने भीतर में बोध भेनाइ जरूरी छै, तबे हम सब कोनो एकटा दिशा के तरफ जा सकै छी। हमरा की करना छै जब मालूम रहते तबे ने हम कतौ जेबै। हमरा बुझबै जे हमरा कठौना जायके छै, राजविराज जायके छै कि कतऽ जायके छै, बुझल रहते तबे हम जा सकै छी, अन्यथा नहीं जा सकै छी। एहि बात के एकटा सोचि लिअ, एक ई कदापि नहीं कहि सकै छी हमसब घर लौटला के बाद हम खाली एकटा सभा में चलि गेलियै, सीके रौद के देखै लए चलि गेलियै, खाली सुनै लए चलि गेलियै, ई कहै के नहीं छै। की कहै के छै से बात हम कनी देर में याद। एकटा बात, दोसर बात हम ई कह चाहब, एहिठाम लगभग लगभग अधिकांश के घर से लोग विदेश गेल हेत। अपने से एकटा हाथ उठेबै जे ककरा ककरा घर से या ककरा ककरा कम से कम पड़ोस से विदेश गेल हेत। अधिकांश के घर से विदेश गेल छै, ककरो घरवाला विदेश गेल छै, ककरो बेटा विदेश गेल छै, ककरो भाई विदेश गेल छै, लेकिन अधिकांश के घर से आके लोग विदेश गेल छै। कोई दुबई गेल हेतै, कोई कतार गेल हेतै, कोई मलेशिया गेल हेतै, कोई सऊदी गेल हेतै, कुछ लोग अमेरिका यूरोपो गेल हेतै। हमरा एकटा बात, अमेरिका यूरोप के हम बात नहीं हो तो एक दू आदमी गेल हेतै, ठीक छै। अधिकांश के लोग दुबईए कतार का मरुभूमिये वाला देशों में गेल छै। कहै नहि छै मरुभूमि एहिठाम कहै हरियर चारू कता यऽ गाछी वृक्ष यऽ, ओहिठाम तहन गाछो वृक्ष देखैयो लए लोग तरसि जाइ छै, तेहन जगह छै। लेकिन ओहिठाम लोग से पूछब आके गेलाके बाद फोन करब अपना बेटा के, अपना भाई के, जे भी कोई ओतऽ रही ओकरा फोन कए के पूछब आइ हो बौआ, ओहोठाम अहिना ग्रावेल दौड़ैत दौड़ैत जाइ छै लोग जुलूस में कि केना? ओहोठाम अहिना 5-5 हजार 4-4 हजार के संख्या में जुलूस में लोग लगबैत जाइ छै कि केना? ई बात एक बेर फोन कऽ के अपने से पूछब और अपने से हमरा जवाब एहिठाम दऽ दै छी जे यूरोप अमेरिका के बात छोड़ि दियौ, दुबई कतार में भी अगर आइके जरूरत पड़तै ओहिठाम के नागरिक कहियो जे कहबै एना लड़ैत लड़ैत जुलूस पर चलैत चलैत जेतै नहि जाइ छै। हमरा अहाँके पास तऽ हरियर भूमि छै, तऽ उर्वर भूमि छै, लेकिन जाहिठाम मरुभूमिये छै ओहोठाम के जनता अगर एहिठाम कोनो सभो सम्मेलन हेतै तऽ अपन अपन गाड़ी पर एक एक महिला भी रहतै तऽ अपन अपन गाड़ी पर ड्राइव करिके अपना से अपन गाड़ी अपन कार के चला के अपन कार के अपना से नहीं चलेतै, एक नौकर ड्राइवर में राखि के तब ओ जोतै जुलूस में, से अवस्था छै। ओ दुबइयो में हेतै ओहिना, कतारो में ओहिना छै, अमेरिका यूरोप में तऽ छेबे करतै। हमरा अहाँके ई बुझनाइ जरूरी छै ओ दिन एहिठाम कहिया हेतै जे महिला सब जे खाली पैर अखन दौड़ैत आबै छलै ओ महिला सब अपन अपन कार में बैठ के अपना गाड़ी चलबैत कहिया हेतै जुलूस में, ओ दिन कहिया हेतै? ई हमर सरोकार के विषय छै, ई सरोकार के विषय छै। ठीक वही देश सबसे हमसब कोनो भी चीज में, कोनो भी साधन स्रोत में, जल जमीन जंगल कोनो भी तरीका से हमसब एहिठाम कमजोर नहीं छियै। किन्तु ओहि सबके जानैत हेबै एकटा गाछी के जिंदा रखे खातिर अपने बच्चा सबके पूछब जे एकटा गाछी के जिंदा रखे खातिर जते अपना सबके एकटा भैंस राखे में खर्च पड़ै छै, एकटा गाय राखे में जते देखभाल करऽ पड़ै छै, साँझ खियाबऽ पड़ै छै, पियाबऽ पड़ै छै, ओहिठाम एकटा गाछी के जिंदा राखे में ओते खर्च करऽ पड़ै छै। किन्तु ओहिठाम पानि तऽ छै नहि, ओते मेहनत छै। लेकिन हमरा अहाँके भूमि ओहिके तुलना में की छै? एहिटा खेत में जाके एक मुट्ठी ने तोरी छीट दियौ या एक मुट्ठी मकैया ने दियौ तैयो मकई अपने आप बनि जाइ छै, अपने आप गाछी बनि जेतै। एकटा मकई के दाना सैकड़ों मकई के दाना बनि जाइ छै, सैकड़ों गुना बढ़ोतरी छै ओहिमे। लेकिन तैयो भी आन समृद्ध भूमि पर रहला के बावजूद भी हमरा अहाँके अवस्था ई छै जे आइके महिला के नंगा पाँव दौड़ऽ पड़ै छै, बच्चा के भूखल पेट आबऽ पड़ै छै स्कूल में, बच्चा के पढ़ि के रोजगारी नहीं मिले छै। एते देखियौ एते युवा छै, हमरा बहुत भाव विरोध बना दै छै। एहिठाम एखन लाइन लगल छलै, पूरा के पूरा देखलियै युवा छलै। हम तऽ चाहै छी युवा कहियो लाइन में नहीं लगे, कहियो ओकरा जुलूस नारा में आबे नहीं पड़े, एहन आम सभा दोहरा के करे नहीं पड़े, कि हरेक के पास में रोजगारी रहे, हरेक के पास में सेवा सुविधा रहे, हरेक के पास में स्वास्थ्य के उपचार के लिए व्यवस्था रहे, एहन व्यवस्था हम चाहै। और हम चाहब जे हरेक जगह जे सभा छै ओ अंतिम सभा भए जाए, ओहिठाम सब चीज सब सम्पन्न भए जाए, ओ अवस्था आबै से दिन चाहै छी। हमरा कोनो बड़का आंदोलन करा के लोक के मारे के शौक नहीं छै। ओ अवस्था केना के एतै वएह विषय के लेल हम सब जमा भेल छी। ई सब सिर्फ खाली एक सभा भए रहल छै, जहाँ दोसर पार्टी करि के जाइ छै, वोट मांगि के चलि जाइ छै, ताहि हिसाब से एकरा नहि बुझऽ पड़तै। ई बात हमरा अहाँके बुझब ई हेतै केना के से बात हम हल्का के कहब, बहुत धैर्यतापूर्वक अपने सब छियै। तो अखन तक अपना सब जतेक भी आंदोलन के लिए, जतेक भी, चाहे राणा के खिलाफ भेलै 2007 साल में 60-70 वर्ष पहले भेलै, या पंचायती व्यवस्था के खिलाफ भेलै, या राजतंत्र के खिलाफ भेलै, या कोनो भी व्यवस्था के खिलाफ भेलै, लेकिन कहियो भी एहिठाम हमरा अहाँके शासन नहीं एलै, कहियो भी जनता राज नहीं एलै। जब भी देखबै अहाँ ओहिठाम देखबै तो राणो काल में के छलै, जे बाबू साहब सब छलै, फलना बाबू तो चिल्ला बाबू के शासन छलै। जब रोजो एलै फेर ओ पंचो के शासन वएह सब छलै, आ जब लोकतंत्रो एलै तैयो फेर वएह सब सांसद बनि गेलै, और गणतंत्रो जब आबि गेलै तैयो देखबै वएह सब सांसद बनल छै, वएह सब मेयर बनल छै, वएह सब मुखिया बनल छै। तो कहियो भी कहबै कोनो भी व्यवस्था परिवर्तन भेलै तो हमर अहाँके शासन व्यवस्था कहियो नहि एलै, आदमी वएह रहलै, व्यवस्था खाली परिवर्तन भेलै। और सबसे दुर्भाग्य के बात की रहलै कि कतनो भी आदमी ओ सब दमन केलकै, जकरा अखन जिता के पठा देलियै, इएह से डाक्टेश्वरी से जकरा जिता के पठा देलियै वार्ड वार्ड से, या प्रदेशे में पठा देलियै, केंद्रे में पठा देलियै, काठमांडू पठा देलियै, वह आदमी सब आके हमरा अहाँ पर कतनो दमन करै छै, कतनो भ्रष्टाचार करै छै, कतनो दुराचार करै छै, हमसब एकटा निरीह जनता बनि जाइ छै जे ओकरा कुछ करिए नहि सकै छै, तना बनि जाइ छै। ओ हमरा बेटीके, हमरा अहाँके बेटियोके इज्जत लऽ लेतै तैयो हमरा सबके चुपे रहऽ पड़ै छै, हमरा अहाँके घर पर डोजरो चला दै छै तैयो चुपे रहऽ पड़ै छै, किया तऽ पुलिस प्रशासन ओकरे रहै छै। किया डाकनेश्वरी के बात छै ने, एकटा महिला के वडाध्यक्ष के जमीन हड़पै लए चाहलकै, लेकिन वो नहीं देलक, हम नाम नहीं ले चाहे छी वडाध्यक्ष जी के, लेकिन वो जमीन दै लए नहीं चाहलकै, एकल महिला रहे, विधवा महिला रहे, ओकर जमीन वडाध्यक्ष हड़पै लए चाहलकै, नहीं देलकै, ओकर 5-6 आदमी के पूरे परिवार के 6-6 दिन तक ढोकने राखलकै, बंद कए कऽ अपहरण कए कऽ राखने रहे ने, क्या डाकनेश्वरी नगर पालिका में। लेकिन हम की कर पाबलियै, वह वडाध्यक्ष हटा तऽ नहीं पाबलियै। क्या डाकनेश्वरी में मुसहर बस्ती छलै, मुसहर बस्ती पर यही छै वडाध्यक्ष की केलकै, डोजर लगा के चला देलकै, हटा देलकै। हम अहाँ कुछ कर तऽ नहीं पाबलियै और करियो नहीं पाबबै, क्योंकि एहन व्यवस्था बना देने छै जे एकटा वोट दए देलियै, 500,000 रुपया लए ओकरा वोट दए देलियै, जिता देलियै, आ 5 वर्ष तक ओ सब हमरा पर शासन कए रहल छै, शोषण कए रहल छै, हमसब छटपटा रहल छै, मरि रहल छै। 5 रुपया के सिफारिश लेल जाइ छै तऽ लाति लाति मारि कऽ भगा दै छै। वृद्धा कार्ड बनबल जाइ छै, वृद्धा भत्ता के लेल, विधवा भत्ता के लेल कार्ड बनल जाइ छै, दलित के लेल कार्ड बनल जाइ छै, कार्ड नहि बना दै छै, हमरा अहाँके उल्टा दमन करै छै। विद्यार्थी के लेल छात्रवृत्ति मांगल जाइ छै, हमरा अहाँ पर दमन करै छै। खेलकूद के लेल ओते पैसा आबै छै, युवा जाइ छै जे कतऽ गेलै पैसा पूछै लए जाइ छै तऽ लठैत लगा कऽ ओकरा मरवा दै छै, पिटवा दै छै। एहन अवस्था चलि। किसान के लेल बहुत राहत आबै छै, ऋण आबै छै, नहि आबै छै से बात नहि, पैसा देगा एक एक गाँव पालिका के 20-20 करोड़ 25-25 करोड़ बजट आबै छै सालाना, लेकिन ओहि लए कऽ कोनो भी हमरा अहाँके तरक्की उन्नति नहि होइ छै, नहि भए रहल छै। और नहियो करै छै तऽ सबसँ दुर्भाग्य के बात की छै, कतनो हमरा अहाँ पर चढ़ि रहै छै, दमन करै छै, शोषण करै छै, ओकरा हटा नहि पाबै छी हमसब। और अगर परिणाम एहन भेलै, ओ छोटे राजा सब बनि एहन गेल छै जकर परिणाम से जे मधेश एते समृद्ध छलै, आइ होइत होइत ओ एकदम एकदम मिटे के कगार पर चलि गेलै। ई मधेश अहाँके 30 बरस 40 बरस पहिले एते धान एहिठाम उपजै छलै बाध सबमे, जे हम अहाँ धान, हमर जे धान उपजै छलै एहिठाम, ई धान साउथ कोरिया जाइ छलै, ई धान सिंगापुर जाइ छलै, एहिठाम तते धान होइ छलै। लेकिन आइ हमरा अहाँके रीढ़ के हड्डी एहन बाजत तोड़ि देलक जे खाद लाबऽ नहि देतै, धान उपजि गेल तऽ ओकर उचित मूल्य नहि देत, अहाँके सस्ता दाममे बेचऽ पड़तै, ऋण लए कऽ सिंचाई करऽ पड़तै, और लास्टमे खेते बेचऽ पड़तै। एहन नौबत लाबि दै छै जाहि कारणसँ खेतीके घाटाके व्यापार बना देलकै और हमरा अहाँके रीढ़ के हड्डी के तोड़ि कऽ राखि देलकै, ताकि खेती नहि करबै और सीधा सीधा हमसब दुबई कतार जाइत रहबै और पैसा कमा कमा ओकरा दैत रहबै नेपाल सरकारके। एहन सिस्टम बना देलकै, से अवस्था लाबि देलकै हमरा। लेकिन एते समृद्ध अवस्था में मधेश छलै। हम अहाँ सब लोग जनै छियै, जते बुजुर्ग आदमी एकटा बैठल छै, हमरा अहाँ बताओ जे 30 बरस 40 बरस पहिले ककरो भी घर से अपन पेट पाले के लेल दुबई कतार का मरुभूमि पर नहीं जाय पड़े छै। ककरो भी परिवार से, कहनो गरीब से गरीब परिवार छलै तो पेट पाले के लेल ककरो भी दुबई कतार के मरुभूमि पर नहीं जाय पड़े छै 30 बरस 40 बरस पहिले भी। लेकिन आइ के दिन एहन बना देलकै जे हरेक आदमी के अपन अपन घर से पेट पाले के लेल दुबई कतार जाइए पर अगर नहीं जेतै तऽ ओकर बाल बच्चा भूखल रहि जेतै, ओकर my बाप के दवाई नहीं कह सकै छै। एहन अवस्था छै। एहन अवस्था लाबै वाला के हमसब जे सिस्टम छै एहिठाम, जे शासन करैत रहलै, जे वो व्यवस्था रहलै, वो एहन जिम्मेवार रहलै। हमरा अहाँके एहन एहन गरीब के मोड़ पर लाबि कऽ, एहन शोषित के मोड़ पर लाबि कऽ राखि देलकै जाहिठाम से हमरा अहाँके अस्तित्वे संकटमे छै। आइके बच्चा जे देखबै, छोट छोट बच्चा के देखै छी कुपोषण के एहन शिकार छै जे ओहिमे सैकड़ामे 50 बच्चा, यानी कि 50.2% छै बच्चा के देह में खून के कमी छै। महिला सब बैठल छै, महिला सब देखैत हेबै 40 वर्ष नहि होइ छै वृद्ध भऽ जाइ छै। कथी लए वृद्ध होइ छै? ओकरा शरीर में खून के कमी छै। सैकड़ा महिला में 42टा महिला में, 42टा की कहबै, खाली प्रदेश नंबर 2 के बात करबै तऽ सैकड़ा में 59टा आदमी में की छै खून के कमी छै। एते कुपोषण के शिकार भऽ गेल। जाहि हमसब कहै छियै जे अन्न के भंडार हो, नहि, अन्न के भंडार कहै लए कहा दै छै, लेकिन एहिठाम सबसे ज्यादा पहाड़ से बहुत ज्यादा कुपोषण एहिठाम भए गेल छै। और हमसब जब देहे नहि रहते अधिकार के की बात करबै? महिला के बच्चा सैकड़ा में 50टा बच्चा के देह के कमी छै, ओकर जे बच्चा तऽ ओकर हालत की हेतै? जब हमर देहो नहि रहते, स्वास्थ्यो नहि रहते, हमर पीढ़ी तऽ पूरा बर्बादे भऽ रहल छै, दुबई कतार में जाके मरिए रहल छै ने। ओना से आबै छै तऽ पैसा की लए कऽ आबै छै? तऽ बीमारी सब देह में लए कऽ आबै छै। ओ तऽ अपन स्वास्थ्य के बेच कऽ आबै छै, अपन अस्तित्व के बेच कऽ आबै छै, और बहुत बार तऽ ओकर लाश आबै छै। तेहन अवस्था में हमसब जी रहल छी। तऽ जे दुरावस्था छै ओहिके लेल जतेक भी व्यवस्था भेलै, आइ तक हमसब जनता के राज लाबै खातिर, अपन राज लाबै खातिर नहि लड़लियै, ओकर परिणाम छै। तऽ सबसे पहिले जे जनमत पार्टी एलै, एकर नामो की कहै छै? जनमत पार्टी। यानी जनता जे मत देते, जनता जे कहते से करे वाला पार्टी छै, से ताहि दुआरे नामो राखल गेल छै जनमत पार्टी। तऽ और पार्टी से एहिमे भिन्न की भेलै? और पार्टी केना बनलै? तऽ कांग्रेस केना बनलै? जब राणा सबके शासन एलै तऽ कुछ सामंत जे धनी आदमी सब छलै ओकरा तऽ पद नहि दे, ओकरा तऽ मान नहि दे, ओ कांग्रेस बना लेलकै। और ओहोठाम जकर मान सम्मान नहि मिले तो दोसर विचारधारा के कम्युनिस्ट पार्टी सब बनेलकै, नेकपा सब बनेलकै। ओहो में जकरा नहि मिले उचित मान सम्मान तऽ माओवादी बना लेलकै। लेकिन आदमी तऽ जे सबसे खाली अवसर के तलाश में छलै, ओहो में जकर मान सम्मान नहि मिले तऽ कोई फोरम बना लेलकै, कोई राजपा बना लेलकै। तऽ पदे के लेल खाली ओ बनैत रहलै। लेकिन ई विशुद्ध रूप में बुझऽ पड़लै, ई बुझनाइ जरूरी छै कि तऽ और पार्टी में राजनीति में कथी खातिर एलै से बुझऽ पड़तै। और पार्टी में राजनीति में एहि दुआरे एलै जे कहलकै नहि हम अपन जनता पर हावी रहबै। पहिले राणा हमरा नहि मानै छलै, आब जनता पर हम अपन शासन केना लाबै ताहि खातिर रहलै। कोई आदमी राजनीति में एहि दुआरे एलै जे हम करोड़ों रुपया केना के कमेबै से ताहि खातिर एलै। कोई आदमी एहि दुआरे एलै हमसब ठिका पट्टा लए कऽ केना के पैसा शोषण करबै ताहि खातिर एलै। और ई कहि नहि रहल छै, अखनका जते भी सांसद मेयर छै ओहिमे से 3 से 8 आदमी ठेकेदारे छै। जब ठेकेदार आदमी सांसद मेयर बनते ओ करते कि हमर अहाँके सेवा करे खातिर थोड़ी गेल छै, ओ तऽ सीधा गेल छै पैसा कमबै लए, ठेका पट्टा लेते और जनता के लूटते। जे जनता के पैसा ओकरा लूटि कऽ वएह भए रहल छै। तऽ से अवस्था जे छै जनता राज जे कहियो नहि एलै। तऽ प्रथम जनमत पार्टी के जे एजेंडा छै कि जनता के बीच उठला प्रथम पार्टी छै। और एहि पार्टी में, और पार्टी में तो लोग करोड़ों रुपया कमबै लए, जनता पर शासन करे, लेकिन एहि पार्टी में लोग करोड़ों रुपया के छोड़ के कोई कतार से एलै, कोई अमेरिका से एलै, कोई रसिया से एलै। रसिया अगर ई साथी ऑर्गेनाइज जे करे कार्यक्रम तऽ रूसे से, ये अपने के पातुए के छी, तो कोई रूस से ओकरा भीतर में जुनून एलै जे नहि भाई, ओ देखलकै देश विदेश में जाके नहीं हमर मधेश ऐसे बहुत समृद्ध भऽ सकै छलै, कि हमरा पास में तऽ बहुत चीज छै लेकिन व्यवस्था नहीं छै। हम सब अच्छा अच्छा आदमी सब पढ़ लिख के चलि एलै, कोई इंजीनियर भए गेलै, कोई वैज्ञानिक भए गेलै, कोई अमेरिका चलि गेलियै, कोई यूरोप चलि गेलियै, कोई रूस चलि गेलियै, और राजनीति करै लए ककरा हाथ में छोड़ि देलियै? जे सबसे निकम्मा छलै समाज में, जे सबसे भुसकोल छलै, जे कहियो पास नहीं कर सकलकै, जे कहियो कामो नहीं कर सकलकै, गरु आदमी छलै, लेजी आदमी सब छलै, जे दुबइयो कतार नहीं जा सकलकै, ओकरा हाथ में हम राजनीति छोड़ि देलियै। ओकर परिणाम मधेश में ई भेलै कि ओ आदमी बुझलकै कि नहीं भाई आबो अगर छोड़ने रहबी वही सबके हाथ में तो मधेश तो पूरा का पूरा बर्बाद भइए जेतौ, हमर समाज पूरा बर्बाद भइए जेतौ। से अपन समाज के बचबै लए लड़ऽ पड़तै। कहे वाला आदमी सब कोई दुबई से ले, कोई कतार से ले, कोई रूस से ले, कोई अमेरिका से ले, वही सबका मिलकर खुला पार्टी जनमत पार्टी छे, जे कि जनता के भावना अनुसार जनता के बीच उठल पार्टी। ई बात फरक बुझा पड़त पहले जे दोसर पार्टी में हमें फरक की छे, सबसे पहले को बात। तो और यही कारण से एहि पार्टी के चुनाव चिन्ह भी लाउड स्पीकर छाप लेल गेल छे, अर्थात जनता के आवाज छे। कौन छाप लेल गेल छे? जोर से कहियो देखदा, लाउड स्पीकर छाप। पार्टी के नाम की छे? जनमत पार्टी, यानी जनता जे कहते सएह करे वाला पार्टी, और छाप छे लाउड स्पीकर छाप, यानी जनता का आवाज, जन जन का आवाज वाला पार्टी। अभी पार्टी करते की बुझि गेलियै केना एलै से बुझि गेलियै, कोनो से पार्टी से और पार्टी फुटि फुटि एलै कतौ से, ई पार्टी कोनो ठाम से फुटि के नहि एलै, जनता के बीच में से उठि के एला प्रथम पार्टी, जनता के प्रथम पार्टी जनमत पार्टी। ई फरक बुझल ततनी बात नहीं छे। और पार्टी में अहाँ देखैत हेबै कोनो भी कहै छै अपना मधेसी पार्टी कहि देत, कहियो भी मधेसे खातिर हम लोकतंत्र खातिर गेल हेतै, राणा के हटबै खातिर गेल हेतै, पंचायती व्यवस्था के हटबै खातिर गेल हेतै जेल में, लेकिन मधेसे खातिर जेल में जाय वाला कोनो भी पार्टी के अध्यक्ष नहीं छै। ओ अगर छै तो जनमते पार्टी छै। अगर जनता खातिर जान दै के लेल तैयार है वाला, जेल लेल भोगे वाला के पार्टी कतौ छै, निस्वार्थ भाव से कोना बिना कोनो पद पैसा के लालच से लगे वाला के पार्टी छै, ओ जनमते पार्टी छै। इहो फरक अपना अहाँके बुझय पड़तै। ताहि दुआरे अगर भरोसा ले कोनो पार्टी छै आइके, ओ जनमते पार्टी छै। एहि पर अगर भरोसा नहीं कर सकबै, जे आदमी अपना जान पर खेले के समाज को उद्धार करे लगल रहलै, अपन सब कुछ छोड़ के समाज को उद्धार करे लगल रहलै, और 7 बरस अपने से देखे छै नेपाल सरकार प्रतिबंध लगा देलकै, जेल में डाल देलकै, बार बार पकड़ के बोले तक नहीं दै छलै, तैयो ई पार्टी चलैत रहलै, ई संगठन चलैत रहलै, अपन जान पर खेल के गाड़ी बढ़ैत रहलै। एहन लोक, एहन स्वराजी सबके पार्टी छै जे अपन जान दै के लेल भी हर वक्त तैयार रहै छै। एहन लोक पार्टी पर अगर भरोसा नहीं करबै तऽ ककरा पर कए सकै छै? ई बात बुझनाइ एकदम जरूरी छै। और हम सारे संक्षिप्त कहऽ चाहै छी, ताबी पार्टी करतै की, एजेंडा कथी हेतै? तऽ प्रथम बात कहै छी, आइ जे घर से लौटबै, एहिठाम से लौटबै, घर जेबै, तो ई नहीं कहब जे हम खाली सभा में गेल रही, ई कहऽ पड़तै हमसब स्वराज लाबै खातिर गेल रही, जे आइ तक कहियो नहीं भेलै। एते बार आंदोलन के लिए, एते बार क्रांति के लिए, एते बार वोट देलियै, लेकिन कहियो भी स्वराज नहीं एलै, एहन व्यवस्था कहियो नहीं एलै जकरा हम अहाँ कहि सकतियै ई हमर राज्य हो, ई हमरे शासन छियै, कहे वाला व्यवस्था कहियो नहीं एलै। आइयो अगर काम पड़तै तो फल्ला बाबू के पकड़, फल्ला सांसद के पकड़, उ काम करा देते कि वएह एलै। कहियो ई नहि रहल जे हम कहबै तऽ भए जेतै, एहन अवस्था कहियो नहि एलै। ई एहि दुआरे नहि एलै, एकटा स्वराज नहि रहलै, हमर अहाँके राजे नहि रहलै, तऽ ओ व्यवस्था रहतै केना? ताहि दुआरे फल्ले बाबू के पकड़ऽ पड़लै, फल्ले नेता के पकड़ऽ पड़लै, ओहि कारण से। आइके बाद अगर एहिठाम से कोई पूछत जे कथी लए गेलियै, ई बात कहऽ पड़तै, अगर अर्थो हम समझायब कुछ देर में, स्वराज लाबऽ गेल रहियै, सामुदायिक स्वराज लाबऽ गेल रहियै, जनता राज लाबऽ खातिर हमसब गेल रहियै। खाली हम झंडा खाली ओहिना नहि उठेने छियै, जनता राज लाबऽ गेल रहियै, स्वराज लाबऽ गेल रहियै। ई बात आइके घरमे कहल जाय। अब ओकर मतलब की भेलै तऽ एहन व्यवस्था, एहन सिस्टम जाहिमे हमसब ई कहि सकै नहि हम जे कहै छियै सएह होइ छै, फल्ला वड़ा अध्यक्ष कहलासँ नहि छै, फल्ला सांसद कहलासँ नहि छै, फल्ला प्रचंड या ओली जी के कहलासँ नहि होइ छै, जे जनता कहै छै वएह होइ छै। तहन व्यवस्था के हमसब स्वराज कहै छी। अब ई होइ छै केना? जेना उदाहरण एक दूटा दै छी। सबसे पहिले अखन जे कोई जीत के जाइए ओकरा अहाँके कते निरीह बना दै छै, अपना सब कते हेल्पलेस बना दै छै। ओ कतनो दमन शोषण करै छै, कतनो भ्रष्टाचार करै छै, हटा तऽ नहि सकै छै ओकरा। यानी ओ ऊपर चढ़ि जाइ छै, हमसब नीचा भए जाइ छै, हमसब नीचा भए। वोटे दिन तक जितना वोट के दैके रहै छै वही टा दिन ओ पैर पड़ै छै, बाद बाकी दिन ओ की करै, जीतते माथे की करै छै, हमरा अहाँ पर ओ लादि दै लए शुरू कए दै छै। तो सबसे पहला जनमत पार्टी की करतै, एकर प्रथम एजेंडा छै जन संप्रभुता, यानी जनता ही जनार्दन छियै, जनता जे कहतै सएह होइके चाही, जनता जे नियम लाबै लए चाहतै सएह हेतै, जनता जे प्रोजेक्ट लाबै लए चाहतै सएह हेतै, ओहन व्यवस्था लागू करऽ पड़तै। आब ई करबै केना? एकटा उदाहरण दै छी। ई छै राइट टू रिकॉल, यानी फिरता बोलबै के अधिकार। अखन अहाँ किया खाली वोट दए के जिताबै के अधिकार यऽ। एक बेर वोट दए के ककरो जिता दै छियै, भले ओ वोट 500 रुपया में कीन लैए जे करैए, लेकिन एक बेर जिता दै छै तब तऽ ओकरा कुछो छुपि नहि सकै छै 5 बरस। लेकिन नहि, ई पार्टी की कहै छै कि जनता के पास में लोग के फिरता बोलबै के अधिकार भी रहते, वो नियंत्रण, वो डोर, वो लगाम जे रहते, भले कोई आदमी सांसद भए जाए, मंत्री भए जाए, वडाध्यक्ष भए जाए, गाउँपालिका अध्यक्ष भए जाए, लेकिन वो लगाम सदैव जनता के हाथ में रहते। वो राइट टू रिकॉल, फिरता बोलौने अधिकार के रूप में रहते। वो की करते, जब भी अहाँके वडा अध्यक्ष हुआ, गाउँपालिका अध्यक्ष हुआ, नगरपालिका अध्यक्ष हुआ, यहाँ के सांसद हो या मंत्री हुआ, वो अगर अहाँ अनुसार काम नहीं करलकै, वो भ्रष्टाचार करऽ लगलै, उल्टा जनता पर दमन शोषण करऽ पड़लै, तो सिर्फ 50% 51% जनता की करते, फिर जे साइने करते, साइन करके देते तो ओकरा की ओकरा पद तुरंत के तुरंत वो फिरता भऽ जेतै। आइन व्यवस्था ई नहि छै ओ जीत गेलै तऽ आब ओ हमरा पर 5 बरस शासन करैत रहतै, से नहि। ई जनमत पार्टी के छै, जनता सर्वमान्य होइ छै। और ई कोनो नेपाले में पहली बार हेतै से बात नहि, बहुत देश में व्यवस्था छै। ताहि दुआरे हम कहि रहल छी, ताहि दुआरे हरेक पल की हेतै, अगर व्यवस्था चलि एलै तऽ जकरा भी अहाँ जितेबै ओ कहियो अहाँ पर दमन नहि कए सकै छै। ओकरा सदैव ओकरा की करऽ पड़तै, अहाँके सेवे करऽ पड़तै। अगर नहि करलकै तऽ ओकरा की करतै जनता, कखनो भी 10 दिन के बाद में, 20 दिन के बाद में, 10 महीना के बाद में ओकरा तुरंत बोला सकै छै, ओकर पद के तुरंत छीन सकै छै। ओ अधिकार दै वाला पार्टी जनमत पार्टी छै। तहिना जनता केना सर्वमान्य हेतै ओकर उदाहरण दै छै। अखन अहाँके गाउँपालिका में या डाकनेश्वरी में कोन प्रोजेक्ट करऽ पड़तै, स्कूल बनबऽ पड़तै कि अस्पताल बनबऽ पड़तै, रोडे के एकदम पिचिंग करबै, ई बात हम अहाँ निर्धारण नहि करै छी। ओ के निर्धारण करै छै? अगर ठेकेदार जीत गेलियै कोई, ओ कहतै नहि ई ठिका पट्टा लेबै ने, नदी में जे बल गिरेबै तऽ हमरा एहिमे बेसी फायदा हैत, ओ वएह करतै। जाहि चीज में ओकरा बेसी फायदा हैत वएह काम करतै। ओ ई नहि सोचतै जनता के की चाही, जनता के अस्पताल चाही कि स्कूल चाही कि कॉलेज चाही, ओकरा ओहिसँ कोनो लेना देना नहि छै। ओकरा ई छै जे कोन चीज में बेसी कमीशन भेटतै वएह काम करतै। ओ ठेकेदार निर्धारण करै छै। नहि, हमसब कहै छियै नहि, हरेक जनता से पूछि कऽ करऽ पड़तै जे कोन काम करबी आ नहि करबी, ओहो जनता से पूछऽ पड़तै। आब कहबै ई पूछनाइ केना सम्भव भए सकै छै, हरेक दाइ वोटे करैत रहबै? नहि, जरूरी नहि छै। अहाँ सब आइ काल्हि तऽ जमाना बहुत अगाड़ी चलि गेलै। अहाँ सब टीवी देखै छियै ने, टीवी पर केना जितबै छै, नेपाल आइडल या इंडियन आइडल केना जितबै छै? तऽ मोबाइल में ABCD करिके सेलेक्ट करै छै, ओहि लए की जे ओ जीत जाइ छै। तहिना कए सकै छी, तहिना व्यवस्था लाबि सकै छै जाहिमे डिजिटल डेमोक्रेसी के अवधारणा छै जे जीतते मात्र की करतै गाउँपालिका नगरपालिका अध्यक्ष हरेक परिवार के एकटा सिम कार्ड देतै। फ्री में सिम कार्ड देतै, ओहिमे बैलेंसो रहतै मिनिमम। सिम कार्ड दए देतै, ओकर जे छै इंश्योरेंस बीमा भी सब आदमी के हेल्थ बीमा पूरा नगरपालिका गाउँपालिका करा देतै ओहिठाम, सबके आईडी बना देतै ओहिठाम। और जब भी जरूरत पड़तै वएह सिम कार्ड लए ओ वोटिंग के डलबै, पूछतै जे कोन प्रोजेक्ट करबै ABCD में चूज कर, ओ होतै से बटन दाबतै, वही लए कऽ वोटिंग भए जेतै। तो जनता निर्धारण करतै जे स्कूल बनतै कि रोड बनतै, ओ जनता के मोबाइल के बटन पर रहतै, कोनो ठेकेदार के हाथ में नहि रहतै। किसिम के व्यवस्था। और ई खाली अहाँके एकटा उदाहरण देलहुँ हम, उदाहरण देलहुँ। और ई खाली एहिठाम नहि हेतै। अखन अहाँ सब 3 बरस 4 बरस की करै, संविधान संशोधन, संविधान संशोधन, ओहि खातिर अहाँके 40 से बेसी आदमी मराइयो देलकै, तैयो अखन कोनो संशोधन कमा फुल स्टॉप नहि करै छै। ओ 3टा काठमांडू 3टा नेता बैठल छै, ओकरा जहिया मन हेतै तहिया करतै, नहि मन हेतै तऽ कखनो आदमी मरि के इंतजार नहि करै छै। जनता के सुनै कहाँ छै? हम अहाँ तऽ मेची से महाकाली एना हाथ जोड़ि के खड़ो भए गेलियै। बहुत आदमी बलिदानियो दए देलकै संविधान संशोधन के लेल, नहि भऽ रहल छै। कथी नहि भऽ रहल? तऽ एहन व्यवस्था नहि छै। एहन व्यवस्था छै जे वएह 3 आदमी राज करतै, ओ तऽ चंड ओली जी बैठल छै, शेरबहादुर देउवा बैठल छै, वएह सब राज करतै, तेहन व्यवस्था बना देने छै। तऽ हम सब कहै ओ व्यवस्था नहि, जनता के राज केना हेतै ओकर लेल प्रावधान छै। जेनाकि स्विट्जरलैंड में की छै जे अगर 1 लाख आदमी साइन करिके कोनो विषय पर दऽ दै छै तऽ ओहिठाम के सांसद के संसद के ओहि पर जनमत संग्रह करबै पड़तै। तहिना हमसब कहलियै एकटा कोनो भी बात यऽ, अहाँके संविधान में कोनो आइन लाबैके यऽ, संविधान के संशोधन करैके यऽ, कोनो नियम बनबैके यऽ, कोनो कानून बनबैके यऽ, अखन तऽ हमरा अहाँसँ पुछबे नहि करै छै ने, ओहिके काठमांडूमे बना के काठमांडूमे पारित कए लै छै। लेकिन हमसब कहै छियै जे कोनो भी व्यवस्था के विषय में अगर 5 लाख आदमी साइन करि कऽ दै छै तऽ तो वही विषय पर सरकार के जनमत संग्रह करबे पड़तै। एहन व्यवस्था लाबि के जनता से पूछि के ही ऐन कानून बनतै, एहन व्यवस्था लाबै वाला पार्टी जनमत पार्टी, ताकि दोबारा बार बार आंदोलन नहीं करऽ पड़तै। जब भी अहाँके जे भी चीज चाही अहाँके वही साइन करके देबै तो ओकरा सरकार के जनमत संग्रह करबे पड़तै। वो जनमत संग्रह के मांग करे वाला पार्टी जनमत पार्टी छै, नामो देखै छै एकर नाम जनमत पार्टी राखल गेल छै, ताकि बार बार वो आंदोलन करे नहीं पड़तै। एकटा खाली हम दू तीन टा खाली उदाहरण देलहुँ जे केना के जनता के राज केना हेतै, जबकि जनता ही सबसे पावरफुल बनतै से राज केना हेतै तकर उदाहरण देलहुँ। ई भेलै एकटा प्रथम हमरा सबके एजेंडा। कोई भी आदमी समाज के कतनो गरीब के न हो, कतनो अनपढ़ के न हो या कतनो धनिक के न हो, सब आदमी के ई लगतै ई हमर शासन छै, हम जे कहलियै सएह होइ छै, हम जे कहै छियै वडा अध्यक्ष के सएह करऽ पड़ै छै, हमरा अधीने में वडा अध्यक्ष छै, हमरा अधीने में गाउँपालिका अध्यक्ष छै, एहन महसूस हो उ जनता राज लाबै वाली पार्टी, उ सामुदायिक स्वराज के स्थापना करे वाली पार्टी जनमत पार्टी छै। दोसर सबसे प्रमुख एजेंडा जे हमरा सबके राखने छियै से छै जे घर घर में एकटा रोजगार। अहाँ सब बार बार सुनैत हेबै 10 लाख रोजगारी या 20 लाख रोजगारी के हमरा सबके प्रमुख एजेंडा आइ से नहि छै, ओ बहुत दिन से छै। कियाकि हमसब केना के एहिठाम हरेक घर में रोजगारी दए सकै ताकि अहाँके बेटा के, अहाँके पति के कतौ भी ओ दुबई कतार के मरुभूमि में जाके मरऽ नहि पड़े, वो एहिठाम अहाँ सबके बीच में रह के काम कर सके, अपना बाल बच्चा सब संग रह सके, अपना माँ बाप सब संग रह सके, अपन घरवाली संग रह सके, वो केना संभव भऽ सकै छै। ओहिके लेल हमसब प्रथम प्राथमिकता में राखने छी हर घर में एकटा रोजगारी दै के प्रमुख एजेंडा के रूप में जनमत पार्टी आयल छै। अभी कहबै नहीं हो कि तो सब लोग भाषण दै छलै गफे तो जाकर सबके जेबे करै छै, हमसब कहैत हेबै ई केना के संभव भऽ सकै छै। हम एकटा उदाहरण दै छी, उदाहरण दै छी, हम एक दूटा ठेठ उदाहरण दै छी। एहि गाउँपालिका के बजट अखन 20 करोड़ मिलैया हैत। अगर 20 करोड़ में अगर विजन रहो ना, आदमी के पास विजन चाही, सबसे बड़का चीज विजन छै। कतार में कोनो कोनो चीज छलै नहि जे ओहिठाम ओते लोग के जॉब दै छै। कतार में अहाँके बुझल हैत ओहिठाम के नागरिक सिर्फ 2 लाख छै और बाहर से गेलहा नागरिक जे छै 18-20 लाख छै। यानी ओ की करै छै अपन नागरिक ओकरा 2 लाख छै, बाहर से 18-20 लाख के आदमी के लाइफ नौकरी देने, ओकरा पास में कहीं विजन छलै 40-50 वर्ष ओकरा कुछो नहि, अहाँ ओहिठाम लीडर मिललै जे कहलक नहि हम बना सकै छियै कतार के, तऽ बना सकै छियै। दुबइयो में तहिना भेलै, ओहिठाम लीडर मिललै कहलक हम मरुभूमियो में स्वर्ग बना सकै छियै तऽ बना सकै छियै, ओ विजन देलक। अखनो कतार में गेलियै हम म्यूजियम छलै तऽ ओहिठाम 10 बरस के बाद में कतार में कोन ठाम अस्पताल बनतै, कोन ठाम स्टेडियम बनतै, अखनी से ओकरा मॉडल बना के पूरा के पूरा राखल छै, नक्शा बना के पूरा बात तक के विजन छै। विजन रहला पर फर्क पड़ै छै। एहिठाम अहाँ उदाहरण लए लिअ दिल्ली के उदाहरण, आम आदमी पार्टी एलै ओकरा कोई विश्वासे नहि करै शुरू में कि भाई एहिठाम तऽ 70 बरस 80 बरस कांग्रेस पार्टी पुरान छै, बीजेपी पार्टी एते बड़का पार्टी छै, ओकरा अगर भी छोटका ननका पार्टी से की टिकतै। लेकिन 5 बरस में तो जनता बुझि गेलै, दिल्ली के जनता पढ़ल लिखल रहै, बुझि गेलै, 5 बरस शासन चलाबऽ देलकै, 5 बरस में देखियौ दिल्ली में एखन व्यवस्था परिवर्तन कए देलकै। ओहिठाम सरकारी स्कूल में एहन नीक पढ़ाइ होइ छै, ओतऽ प्राइवेट स्कूल में अच्छा पढ़ाइ नहि होइ छै। महिला सबके की केलकै कोनो बस में भरे नहि लगै छै, पूरा के पूरा भाड़ा फ्री कऽ देलकै, घर में बिजली फ्री छै, पानि फ्री छै, और तते बात नहि छै। ओहिठाम हरेक आदमी में अगर 10 लाख अहाँके इलाजो करबऽ पड़तै, ऑपरेशनो करबऽ पड़तै तऽ अहाँके 1 रुपया भी खर्च नहि हेतै। और ई 5 बरस के भीतर में क्या के देखा देलकै, 5 क्या के देखा, ओहिके लेल कोनो बेसी पैसा मांगलकै, कोनो ठाम से सोन मांगलकै, वही पैसा लए कऽ ओ करि के देखा कथी ले ओकरा पास में विजन रहै स्वराज लाबैके, रोड मैप रहतै ओ संभव छै। और ओकर एक दूटा उदाहरण और हम दै लए चाहब। मानि लिअ एखन बोर्डिंग स्कूल हैत हमर सबके गाउँपालिका नगरपालिका में, बोर्डिंग स्कूल वाला से की कहि देतै ई किताब वही दुकान से खरीदऽ पड़तौ, ई टाई वही दुकान से खरीदऽ पड़तौ, ई ड्रेस वही ठाम से लिए पड़तौ, एहि सब साल करै छै। जबकि गाउँपालिका ओहिसँ बेसी अधिकार छै। अगर गाउँपालिका अगर चाहो रोजगारी देलै ओ की करतै बैग फैक्ट्री वही गाउँपालिका में खोलि लेतै, जते महिला बैठल छै सब बैग बनबैके काम 3 महीना के तालीम दए दे सब करतै। और गाउँपालिका की कए सकै छै, उर्दी जारी कए सकै छै, जते भी हमर गाउँपालिका ओकरा बाजार में बेचियो नहि जाय पड़तै, इंडिया जो फलना ठाम बैग के सप्लाई के कुछो नहि करऽ पड़तै। हरेक गाउँपालिका उर्दी करतै, गाउँपालिका में जते भी बैग जमा हेतै सब ओहिठाम से लिए पड़तै। तऽ की भए जेतै अहाँके कतौ बाजारो नहि ताकऽ पड़लै, अपने पालिका के महिला के रोजगारियो मिल गेलै। और ओ खपतो जे छै ओहिटा के ओहिटा ठामे के ठाम भऽ गेलै। एहि लए कऽ की हेतै, महिला सबके सैकड़ों महिला के रोजगारी गाँव में गाँवपालिका के ठाके भऽ गेलै। ई रोड मैप भीतर रहला पर ई संभव छै। तेना देखैत हेबै जे मान लिअ एखन 20 करोड़ के बजट आबै छै, हम उदाहरण जे अगर 20 करोड़ में अगर ओकरा पास में कोनो विजन नहियो छै जे केना के फैक्ट्री खोलबै, जे रोजगारी केना के दए सकै छियै, अगर विजन तऽ नहि छै, विजन नहि छै तब ने खाली माटि पे माटि सब साल माटि पे माटि गिराबै छै। विजन रहतै तऽ रोजगारी दै के काम करतै। अखन कए घर परिवार में अहाँके गाँवपालिका रोजगारी देलक नगरपालिका नहि देने छै। लेकिन कहू अगर कुछो नहियो करतियै, विजन नहियो रहतियै तऽ 20 करोड़ में अहाँके कते आदमी के नौकरी दए सकै छै? चाहतियै 1200 आदमी के 15-15 हजार रुपया महीना के नौकरी दए सकै छै 20 करोड़ रुपया में। ओकर जे फायदा हेतै से तऽ बाते छोड़ि दियौ, ओहिसँ जे उपलब्धि हेतै, आउटपुट हेतै फैक्ट्री से बात छोड़ि दियौ। लेकिन ओकरा पास में कोनो विजन भी नहि छै, खाली 20 हजार रुपया के ओहिना बाँटि दै मिलाकर तऽ 15-15 हजार सैलरी दए कऽ 1200 आदमी के गाँवपालिका, अकेला गाँवपालिका के नौकरी दए सकै छै अगर विजन रहलै तऽ। 1200 आदमी के एक साल में देलकै, दोसर साल में महीना बढ़ैत जेतै। तऽ ताहि तरीका से अगर विजन रहला पर नौकरी अहाँके घर घर में देल जा सकै छै, जे कि हमसब दुबई में देखलियै, कतार में देखलियै, सिंगापुर में देखलियै, जे ओहिठाम एकटा लीडर के पास में विजन रहलै तऽ घर घर में रोजगारी दए सकै छै, ताकि अहाँके बाल बच्चा के, अहाँके भाई बहन के ओ दुबई कतार के मरुभूमि में जाके मरऽ नहि पड़े, एहिठाम अहाँ संग रहते भी ओकरा एहि गाँवपालिका में नौकरी मिल जाए, एहिठाम सुख शांति से रह सके, अपन बाल बच्चा के साथ में, अपन माँ बाप के साथ में रह सके, वहन वातावरण बनेनाइ, घर घर रोजगारी जाके वहन वातावरण लेना के प्रथम प्राथमिकता में जनमत पार्टी राखने छै, ताकि ओ खुशहाली के साथ में आदमी रह सके। और एहिके लेल हमसब कोनो कहिए टा रहल, एहिके लेल पूरा का पूरा रोड मैप, पूरा का पूरा प्लान बनाकर जे देश विदेश के इंजीनियर डॉक्टर सब छै, अनुभवी डॉक्टर सब, हमरे जनक सुरेंद्र जी छै, अभी देखे में लगैत हैत अहाँके इंजीनियर, लेकिन कतार में रहिके ओहिठाम मैनेजर छै, ई 50-25 टा इंजीनियर के ओहिठाम देखै छै। एहन बहुत साथी सब छै जे ओहिठाम सैकड़ों आदमी के विदेश में रोजगारी दए के राखने छै, अगर ओकरा एहिठाम अपन गाँवपालिका में अवसर मिलतै तऽ ओ एहिठाम तऽ सैकड़ों आदमी के नौकरी दए सकै छै। ई प्रूवेन, ई साबित कयल बात छै, कोनो हमसब खाली कहि रहल छी से बात नहि छै, ई अनुभव से कयल जे आदमी हमर साथी आके विदेश में सैकड़ों आदमी के नौकरी देने छै, ओकरा एहिठाम अवसर मिलला पे अहाँ सब अवसर देबै, एहिठाम ओकरा नमूना गाँवपालिका बना कऽ, नमूना नगरपालिका बना कऽ एहिठाम घर घर में रोजगार सृजना कए सकै छै, एहन लाबि सकै छै। तेसर हमरा सब प्रमुख एजेंडा रहलै तऽ भ्रष्टाचार के उन्मूलन करना, कि अहाँके नक्शा कतनो अच्छा रहत, अगर ओहिमे लीकेज छै, भ्रष्टाचार छै, ओ कहियो सफल नहि भए सकै छै। ताहि दुआरे ओ भ्रष्टाचार केना के उन्मूलन हेतै, कि तऽ हमरा अहाँके समाज के एखन भ्रष्टाचार खा रहल छै, हरेक पास में पैसा छै, वडा अध्यक्ष के पास में पैसा छै, गाँवपालिका उपभोक्ता समिति के पास में पैसा छै, सब जगह भ्रष्टाचार पर भ्रष्टाचार भए रहल छै, जाहिके कारण हमर समाज बिलटि रहल छै। ताहि कारण जो भ्रष्टाचार केना के उन्मूलन हेतै ओहिके लेल भी हमरा सबके पास में विजन छै, जेनाकि एहन व्यवस्था लाबबै जाहिमे अहाँके पैसा के प्रयोगे नहि करऽ पड़तै, कैशलेस इकोनॉमी हमसब कहै छी, जाहिमे अहाँके पैसा रहबे नहि करतै, जे अहाँके कोइ पैसा मांगत, घूस दे, फल्ला दे, रहबे नहि करतै, हरेक चीज के ट्रैक रहतै, कार्डे पर काम हेतै सब कुछो, जे अगर पैसा कोइ लेबो करतै ओकर भ्रष्टाचार तुरंत पकड़ा जेतै। तऽ वहन वहन व्यवस्था लाबि कऽ, वहन जन लोकपाल बिल लाबि कऽ हमसब पूरा के पूरा भ्रष्टाचार उन्मूलन करि देबै। और चौथा बात छै तो हम सब समाजवाद के परिकल्पना केने छियै जे कोनो भी आदमी के घास बाँस कपास के ई मिनिमम सुविधा से वंचित नहीं हुए पड़े, कोई भी आदमी भूखल नहीं रहे, कोई आदमी नंगा नहीं रहे, ककरो भी उपचार करे से खटका नहीं पड़े, एहन व्यवस्था लाबे। और केना के लाबे अहाँ कहबै, मान लिअ इएह गाँवपालिका के बिल्डिंग छै, एहिमे कते आदमी के भूखल रह पड़तै, या 20 मान लिअ मुश्किल से 20-25 आदमी कहि सकै छै एक दिन अगर मजबूरियो से भूखल रह पड़तै या हेतै। अगर गाँवपालिका में एकटा सामूहिक मेस लगा देल जाओ, जे मेस में जकरा खाना नहीं छै भेटे वाला ओ ओहिठाम खाना खा सकै छै। क्लोथ बैंक, कपड़ा के बैंक बना दियौ, जाहिमे अगर कोनो भी बाल बच्चा के कपड़ा नहीं छै ओहिठाम से कपड़ा गाँवपालिका से लऽ सकै छै। बेसी महगे नहि छै, कनिए दिमाग लगेबै तऽ कनिए आदमी ने 10 आदमी 20 आदमी नंगा रहि देतै, सब आदमी तऽ नंगे अहाँ कपड़ा मांगऽ चलि जेतै से बात तऽ नहि छै। तहन क्लोथ बैंक राखि देबै, जकरा कपड़ा नहि छै ओ कपड़ा लए सकै छै। जकरा सुतै के व्यवस्था नहि छै, 2टा 4टा ब्लॉक गाँवपालिका बना दियौ ने, जकरा घर में सुतै के दिक्कत छै, जे वृद्ध आदमी के सुतै के दिक्कत भए गेलै ओ आबि कऽ ओहिठाम अपन सुततै। तऽ गाछ बाँस कपास के व्यवस्था तऽ गाँवपालिका ही कए सकै छै। जाहिठाम ई व्यवस्था एतनी कए देबै तऽ कोनो आदमी के नंगा या कहियो भूखा नहि रहऽ पड़तै, कहियो भी घरबार भी रहै नहि पड़तै। और ततबे नहि, अखन अहाँके इलाज के लेल जेना देखलियै दिल्ली में 10 लाख के इलाज करबै तऽ ओहिठाम 1 रुपया नहि लगै छै। ई तऽ बड़ा साधारण जगह चाहते तऽ तुरंत इम्प्लीमेंट कए सकै, नहि कुछो करा सकै छै तऽ सबके बीमा करा दो ने गाँवपालिका नगरपालिका, सबके बीमा सरकारियो तरफ से गाँवपालिका तरफ से बीमा करा देलकै तऽ कोनो भी आदमी के इलाज के लेल तऽ टेंशन नहि ने रहलै ने। तहिना दवाई के देखबे करै छै, एम आर गाँव गाँव में आबै छै, वो दवाई के व्यवस्था भी गाँवपालिका कर दे, ककरो भी जरूरत छै इलाज करबै के दवाई लेकर तो वही दवाई ला सकै छै। तऽ ककरो भी शिक्षा स्वास्थ्य के लेल भी कहियो भी वंचित नहीं हुए पड़तै। एहन व्यवस्था लए समाजवाद के जे प्रमुख उद्देश्य छै ओहो लागू गाँवपालिका नगरपालिका के स्तर पर कए सकै छै। हमसब कोनो पूरा नेपाले से करऽ पड़तै, देशे में जा करऽ पड़तै, केंद्रे में जा करऽ पड़तै, इहो जरूरत नहीं रहतै। तेहन व्यवस्था लाबै के लेल हमसब लगल छै ताकि कोई भी आदमी भूखा नंगा नहीं रहा, हरेक घर में रोजगारी रहा, हरेक बाल बच्चा अपने साथ में खुशहाल जिंदगी जी सके, वहन व्यवस्था लाबै छै। अब कहबै जे ई प्रमुख एजेंडा भेलै, अब हम करी समय लेब अपने सके। और अब कहबै नहीं, बात तो बहुत बढ़िया कहलिए, लेकिन ई पार्टी तो बड़ा नया पार्टी छी, अहाँ करबै केना? कांग्रेस नहीं सकल के, नेकपा नहीं सकल के, केना करबै? हमरा अहाँ कहबै एकटा बात, तो एहिठाम एखन राजविराज जेबै मोबाइल किनै लए, तऽ मोबाइल जब किनऽ जेबै अहाँ की कहबै? हमरा 60 बरस पुराना मोबाइल दे से कहबै, 30 बरस पुराना मोबाइल दे से कहबै? नहीं कहबै। हम अहाँ जेबै मोबाइल किनत की कहबै दुकान वाला के? वो सबसे नया मॉडल वाला जो मोबाइल छै से निकालि कऽ दए ने। गाड़िए जे किनऽ जेबै तऽ कहबै सबसे नया मॉडल वाला स्कॉर्पियो जे आयल छै से देखाबऽ ने हमरा। हम तो जेना कांग्रेस पार्टी 60-70 वर्ष पुरान, एमआलए पार्टी 30 वर्ष पुरान पार्टी छै, 30-40 वर्ष सत्ते में रहि गेलै। ई राजपा फोरम भी यहाँ 13 वर्ष पुरान भए गेलै। तऽ हमसब देखऽ पड़तै जब गाड़ी अहाँके चाही सबसे नया मॉडल, मोबाइल चाही अहाँके सबसे नया मॉडल, तऽ पार्टी कथी लए चाही? वहन 70 वर्ष पुरान कबाड़ी पार्टी जाहिमे बीज लेके पूरा बर्बाद भए गेल छै, जे स्टार्टो नहि होइ छै, बीज लेके ओकर पहिया पहिया अलग भए गेलै, हर खटखट मात्रे करै छै, चलियो नहि सकै छै, ओ पार्टी में आप बैठियो के अहाँ कतऽ जा सकै छी? ई बात बुझऽ पड़तै। और नहीं गेलियै कहियो, कांग्रेस वाला 70 वर्ष पुरान पार्टी तऽ छै, लेकिन ओहि पार्टी में बैठ के कतौ नहीं जा सकलियै ने, ए समाज के कतौ नहीं लए जा सकलकै। एमआलए वाला पार्टी में बैठ के देखलियै हमरा सबके कोनो भी समस्या का समाधान नहीं भेलै। समाजवादियों वाला पार्टी में, ई फोरमो वाला राजपो वाला पार्टी में बैठ के 13 वर्ष देखिए रहल छै मधेश के उल्टा बर्बादी भेल। ताहि दुआरे जे सब देख चुकलियै, मान ले ई दवाई छियै, अब हेतै एहिठाम, मान ले ई दवाई छै, अब ई दवाई मान ले अहाँ 40 बरस से खा रहल छै, 50 बरस से खा रहल छै और कोनो इलाजे नहि करि रहल छै, कोनो इलाजे नहि कतै, दवाई खाय कोनो मतलब छै? तऽ अगर मतलब छै दवाई की छै, म्याद गुजरि चुकल छै, ई दवाई कोनो इलाज नहीं कर सकै छै, या बुझऽ पड़लै। कियाकि ई दवाई के 40 बरस 30 बरस 13 बरस खा के देख चुकलियै, कांग्रेस नाम के दवाई के 70 बरस खा के देख चुकलियै, 7 बरस से ओकरा शासन सत्ता देने छै। एमाले के 2051 साल से शासन सत्ता देने छै, देख लेलियै ओहि कोनो इलाज नहीं भऽ सकै छै। और ई राजपा फोरमो के 13 बरस से 63-64 साल से सत्ता चलबै देख के देख लेलियै, एहि लए कऽ कोनो इलाज नहीं भऽ सकै छै। ई सब म्याद गुजरल दवाई छियै, ओ म्याद गुजरल दवाई खेबै तऽ की हेतै? उल्टा उल्टा रिएक्शन हेतै। ओहि लए कोनो हमर अहाँके समस्या के समाधान भइए नहि सकै छै। ई बात बुझऽ पड़लै, ई बात बुझऽ पड़ल, क्लियर करबै। और कहियो काल अहाँके देखबै तऽ नहि हो फलाना पार्टी में लिखती तो कनी सुरक्षा मिलती है ना। तो बात हम इतनी कह चाहब कि मान लीजिए कांग्रेस पार्टी आफ्ताब आलम के नहीं बचा पाबलकै, आफ्ताब आलम ओकर बड़का नेता जेल में सड़ि रहल छै, आ जे विजय गच्छदार के नहीं बचा पाबि रहल छै, ओ कांग्रेस पार्टी हमरा अहाँके की बचा देतै? सोचै वाला बात छै, सोचै वाला। जे एमएलए छै ओकरा अपने देखियौ गोकुल बास्कोटा फसलै, राजीनामा दिअ पड़लै ने, गलती करते तो सब कोई जेले भए रहल छै। और राजपा वाला की करै? एखन तऽ राजपा जीतल ये ने, राजपा वाला जीतल तो छै लेकिन एको रेशम चौधरी के रिहाई करा के आंदोलनो टा करते सेहो नहि करा सकै, ओ तऽ नामे नहि लए सकै छै, ओकर एहन अवस्था दयनीय छै। तऽ जे राजपा वाला सब रेशम चौधरियो के नहि छोड़ा पाबै छै, बीपी यादव के जेल में सड़ रहल छै, अपन कार्यकर्ता के सैकड़ों कार्यकर्ता ओकर जेल में बंद, ओकरा नहि छोड़ा सकै छै, ओ राजपा फोरम वाला से हमरा अहाँके की बचत? ई बुझे वाला बात छै। ताहि दुआरे अपना सबके ई बात याद राखऽ पड़तै, अगर चोर के संगत में रहबै तऽ साधुओ के नहि रहबै, अपना चोर के संगत में रहबै तऽ साधुओ के की होइ छै, जेले जाय पड़ै छै, साधुओ के मारे पीट लगै छै। ताहि दुआरे अगर भ्रष्टाचारी के साथ में रहबै, व्यभिचारी साथ में रहबै, जे भ्रष्टाचार करै छै, सरकार के पैसा खाइ छै, घोटाला करै छै, ओकरा सबके संग में रहबै, ओकरा सबके लगो में जेबै तऽ हो न हो अहो सब पर हमरो अहाँ पर मुद्दा चलि सकै छै। ताहि दुआरे वो भ्रष्टाचारी पार्टी सबसँ दूरे रहऽ पड़तै, कियाकि अहाँ सब नया आइन देखने हेबै जे उपभोक्ता समिति छै, खाली जनप्रतिनिधि मेयरेटा और अध्यक्षेटा बने, जे उपभोक्ता समिति में छै ओकरो पर छानबीन हेतै, ओकरो पर मुद्दा चलतै अगर भ्रष्टाचार केने छै। ताहि दुआरे ई भ्रम नहि रहल जे फलां वाला जीतल छै ओकरा नहि कनि खाइ लए मिलतै पैसा, ई भ्रम नहि रहल कि आइ ने काल्हि 1 बरस बाद हो कि 2 बरस के बाद हो, सब पर छानबीन भए कऽ सबके कार्रवाई हेनाइए छै, हथियार कार्रवाई करबे करतै। ताहि दुआरे हमरा आगू पैसा के भ्रम नहि जाय पड़लै और वैसे के भ्रम नहीं रह पड़लै, वो व्यभिचारी पार्टी में भ्रष्टाचारी पार्टी से दूरे रह पड़लै, ई समझ के जाय पड़तै। और हम यह कहऽ चाहै छी जे आगामी चुनाव जब भी हेतै अपना सबके, जब भी हेतै, और यह बात और जोड़ दै छी, अहाँ सब कहियो काल लगत नहि कांग्रेस एमाले नहि, तऽ कांग्रेस एमाले के तऽ बाते नहि करू, कि अपना सब अपने सब घर में दूध राखैत हेबै ने। अब दूध जे राखै छियै तो दूध का रखवाली करे खातिर बिलाई के तो नहीं रखे छियै ना। दूध बिलाई कतनो भी स्मार्ट रह, कतनो मोटाल के न रह, दूध का रखवाली करे खातिर बिलाई के तो नहीं रखे छियै। अगर दूध के रखवाली करे खातिर अहाँ बिलाई के रखबै या मुर्गा फार्म में मुर्गा के रखवाली करे खातिर नढ़िया के ढुका देबै ओहिमे, ओ करतै किया? हैं, नढ़िया के ढुका देबै तऽ मुर्गा खेबे करतै। आ दूध के रखवाली करे बिलाई के रखबै दूध की करतै? दूध बिलाई दूध पीबे करतै। तो तहिना मधेश के हमर हक अधिकार के रखवाली करे खातिर कांग्रेस एमाले शासक वर्ग के कोनो पार्टी के राखबै तो मधेश के शोषण करबे करत, ओ दोहन करबे करत, नजर आगे चुकल ओ दूध के जेना बिलाई पी जाइ छै तेना करतै। और ई भ्रम नहि रहू जी राजपा वाला कोनो वैसे अलग छै, नहि रहू कि तो राजपा में आयल के छै, वएह कांग्रेस से छूट के गेला मोहन ठाकुर छै ने, शरद सिंह भंडारी वएह पार्टी सबसे गेला, पार्टी सब सब छै ने, ओकर नेता सब वहाँ सब छै। ये फोरम में के छै? उपेंद्र यादव जी कतऽ से आयल छै? वएह एमाले के कार्यकर्ता छलै ने, जे माओवादी में गेलै, माओवादी से ने फोरम में गेलै। उपेंद्र यादव के पार्टी में के छै? अशोक राय के छै? एमाले के कार्यकर्ता छै। राजेंद्र श्रेष्ठ के छै? एमाले के कार्यकर्ता छै। और उपेंद्र यादव के पार्टी रहलै कहाँ? उपेंद्र यादव की केलकै एहिठाम? कहलकै मधेसी के पार्टी छै बनेलकै, और जाके देखियौ तऽ एहिमे की केने छै। ई 2076 1/21 के समझौता छै, एक कता बाबूराम भट्टराई के साइन छै और एक कता उपेंद्र यादव के साइन छै। की केलकै? पूरे के पूरे पार्टिये की केलकै, वएह काला संविधान जारी करे वाला जे आदमी छलै बाबूराम भट्टराई, ओकरा चरण जा की केलकै, सौंप देलकै पूरे के पूरे पार्टी के। और की कहै छै, जकरा पूरा मधेसी शहीदे बनेलकै, ओ जाके ओहिठाम जा मंत्री बनि गेलै, की कहै छै मधेशवाद कहाँ छै? ओ मधेशवाद कहाँ? हमरो तऽ राष्ट्रीय पार्टी हो, हामी पोखराबाट चुनाव लड्छौँ, धनकुटाबाट चुनाव लड्छौँ कहल जे मंत्री बनल तऽ ओकरे परिणाम भेलै कि ओलीजी लात मारि कऽ निकालि देलकै मन्त्रालयसँ, तऽ कहै छै ओलीजीलाई हामीले धेरै माया गर्नुहुन्छ, ओकरे हसरत भेलै परिणाम। तऽ ओ पार्टी रहि नहि गेलै। ओहि पार्टीके अध्यक्षो आइ काल्हि के छै? बाबूराम भट्टराई छै, जकर साइन करिके एहिमे देख सकै छी। और की करैत रहलै एहिठाम वोट मांगलकै हमरा अहाँके कहिके जे ओकरा ओलीजी के वोट नहि दियौ, ओलीजी तऽ मधेसी विरोधी छै, शेरबहादुर देउवा के वोट नहि दियौ, और अपना के लिए पूरा वोट मांगि लेलकै। और ई समझौता देखै छै 2075 साल जेठ 14 गते के देखै छियै, एहिमे एक कता साइन छै के पी शर्मा ओली के और एक कता साइन छै उपेंद्र यादव के। और कथी खातिर साइन केने छै? एहिमे लिखले छै 2 नंबर बुंदा में, उपरोक्त सहमति के आधार में संघीय समाजवादी फोरम नेपाल सरकार में शामिल होने छै। सिर्फ मंत्री बने खातिर, वो प्रधानमंत्री बने खातिर के पूरा का पूरा मधेसी के वोट के वह के पी शर्मा ओली के चरण में जाकर डालि देलकै। ई कोनो ओकरा से फरक नहि छै, ओकरे दूत छै ई सब। ई बात बुझऽ पड़तै स्पष्ट तरीका से। और ई एक दल नहि केने छै, ई हम अहाँके देखा रहल छी, सठे मिलै छै इंटरनेट पर, कि समझौता छै नहीं, सब देखै छै। एकटा कहियो आगो के पी शर्मा ओली के बेच दै छै, कहियो शेर बहादुर देउबा के बेच दै छै, कहियो प्रचंड के बेच दै छै, बार बार करै छै। तऽ ई कोनो मधेसी के पार्टिये नहि छै। अगर केंद्रीय समिति में देखबै तऽ सारा के सारा पहाड़िये मिलत, ओहिसँ बेसी मधेसी के नाम तऽ लोक सेवा आयोग के लिस्ट में मिल जाइ छै। ई बात बुझऽ पड़त। तहिना अहाँ देखैत हेबै राजपा वाला सबके मधेसी पार्टी तऽ नहि छी, नहि, तऽ अहाँ देखिए लेलू कांग्रेस जे एला सब वएह सब एला सब अफसर के जब देखलकै तऽ समटै लए चलि एलै, लूटै लए चलि एलै, पार्टी खोलि रहै तऽ वएह सब। और ई कहै नहि छी, अनिश जी सेहो कहलक जब एहिठाम मलेठ में सप्तरी के मलेठे में छै, अपना सबके बहुत दूर नहि छै एहिठाम, जब के पी शर्मा ओली आबऽ लगलै तऽ कहलकै ओली के निषेध कर, मारपीट ओकरा भगा, सूर्य छाप में वोट नहीं दे सके छै, वोट नहीं मांग सके छै मधेश में, ओकरा निषेध कर। अपना की केलकै एहिठाम मधेसी के नाम पर वोट मांग लेलकै, सूर्य छाप के वोट नहीं दे के मांग लेलकै, ओली के विरोध करके मांग लेलकै। और देखियौ तऽ समझौता की केने छै, 2076 साल पहुँच दिया, 1.5-2 महीना पहले के बात छै। की केने छै, एक के पी शर्मा ओली के साइन छै आ एक राजेंद्र महतो संयोजक राष्ट्रीय जनता पार्टी के साइन छै, आ सब नेता के नाम छै, मोहन ठाकुर से लए सब नेता के नाम छै। की केने छै, सिर्फ 2टा राष्ट्रीय सभा के सीट खातिर के पी ओली के चरण में जाकर पूरा पूरा पार्टी सौंप देलकै। आ ततनी नहि केलकै, देखै छै ई फोटो सब देखाब देखा कनी आदमी के, वएह सूर्य छाप के झंडा के नीचा में आबि के वएह राजपा के नेता सब नारा लगा रहल छै, सूर्य छाप में मतदान करू। देखियौ एहिसँ बड़का मधेश के साथ गद्दारी की भऽ सकै छै, ई बात जानै छै। ई कोनो फरक छै से नहि बुझऽ पड़लै, ई सब साबित होइ छै। हमरा अहाँसँ वोट तऽ मांगि लै छै जे शेर बहादुर देउबा के नहि दियौ, ओली के नहि दियौ, प्रचंड के नहि दियौ, और जाकऽ अपना की कहै छै पूरा पूरा होलसेल रेट में जाकऽ ओहिठाम साइन कए कऽ बकायदा बेचाबै छै। ताहि दुआरे ई सब मधेसी के हित के लेल कोनो पार्टी नहि छै। जब भी पार्टी छै जनता से बीच के उठला एकेटा पार्टी छै, जनमते पार्टी कह सकै छै। ताहि दुआरे हमरा अगर जनमते पार्टी में लगऽ पड़लै और आगामी चुनाव जब भी हेतै हम सब पूरा का पूरा मधेश में जीत कर कब्जा करऽ पड़लै। और ओहिठाम कब्जे टा नहि करऽ पड़लै, ओहिठाम कब्जा कए कऽ कथी कब्जा करबै, ओहिठाम जनता राज लाबै के छै, घर घर में रोजगारी दै के छै और भ्रष्टाचार के पूर्ण रूप से उन्मूलन करे के छै और समाजवाद लाबै के छै। ताहि खातिर हमरा अहाँके पूरा का पूरा कब्जा करे के छै। और हम कहऽ चाहब कि कुछ लोग ई फिराक में तऽ नहि, पहिले अहाँ लगू ने, पहले हम माहौल बनाओ ना, बाद में हम सब चलिए ना चुनाव टाइम में। बहुत बुजुर्ग लोग सब ओहो इंतजार में रहे छै। हमरा अहाँके बुझल हेतै जे देखी बोतल अगर खाली रहतै, अखन भरल छै, खाली रहतै तब ने एहिमे कुछो राखबै, आ जब ई बोतल भरि गेलै तब एहिमे कथी राखबै। तखन की छै, अहाँके वार्ड सबमे संगठन बनि रहल छै, पद सब खाली छै, संरचना खाली छै, कमिटी वार्ड वार्ड में बनि रहल यऽ, टोल टोल में बनि रहल यऽ, गाउँपालिका में बनि रहल यऽ, नगरपालिका में बनि रहल यऽ, अखन खाली यऽ। अखन एबै तऽ अहाँके नेतृत्व लै लए मिलत, अवसर यऽ नेतृत्व लै के लेल, समाज के दिशा दै के लेल अवसर छै। अखन लगबै तऽ अवसर छै, आ चुनाव तक में तऽ हमरा सबके अपने भरि जेतै, तब हम अहाँ आबैयो लए चाहबै तऽ हम कतऽ राखब। ताहि दुआरे इंतजार नहि करे के छै, आइए के आइए लगै के छै, ई बात बुझऽ पड़लै। कियाकि ई बात याद राखऽ पड़लै, कहलो जाइ छै जो कभी लगे थे अकेले उनके पीछे आज मेले हैं। देखे छै एहिठाम एक आदमी नहि भेटै छलै, हमरा याद छै एकटा शंभू जी के पहिले हम पकड़ने छलियै, असगर कहै छलै एरिया में छै। तो जो कभी लगे थे अकेले उनके पीछे आज मेले हैं, जो करते रहे इंतजार उनकी जिंदगी में आज भी झमेले हैं। तो इंतजार करबै तऽ आइयो झमेला रहत, कल हो झमेले रहत। ताहि दुआरे आइए के आइ लगै के छै और हमरा अहाँके जनता राज लाबै के छै, स्वराज लाबै के छै, ई बात बुझऽ पड़लै। और हम एकटा कहानी लास्ट में सुनबऽ चाहै छी 2 मिनट और लए कऽ, जे भले कोई आदमी कतनो लोभ लालच दऽ देत, कतनो लोभ लालच दे देत, अहाँके मतदान के कहियो भी नहि बेचै के छै, कहियो भी नहीं बेचै के छै। किया तऽ आइके हम अहाँ की करै छै, कोई 2000 दए दै छै, कोई 4000 दै छै, अपन वोटे के हमसब बेच दै छियै। और होइ छै कि ओकर परिणाम जे 5 बरस तक ओकरा द्वारा शासित होइ छै हमसब, 5 बरस। और ओ 2000 4000 कुछो नहि छै। अहाँके अखन देखैत एकटा मोटरसाइकिल पे की केलकै, कर लगा देलकै, वर्कर के सूचना एलै जे कते 2500 रुपया से लए कऽ 15,000 रुपया तक एकटा मोटरसाइकिल पर कर लगा देलकै प्रदेश सरकार, प्रदेश सरकार लगा देलकै। अगर ओहिठाम नीक आदमी के अहाँ पहुँचेने रहितियै तऽ 15,000 तऽ मोटरसाइकिल के कर पर अहाँके दिए नहि पड़तै, ओ तऽ पैसा तऽ ओहिना अहाँके बचि जैतियै ने। और एहन बहुत बात छै, अगर सही आदमी रहतै तऽ अहाँके जे मोटरसाइकिल पर पूरा कर छै, जे मोटरसाइकिल अहाँके 90,000 में मिले के चाही से एकटा 2.5 लाख में जे कीनऽ पड़ै ओहो बेच सकै छलै ने। ई सिस्टम के बात छै। ताहि दुआरे हमरा सब ओ लोभ लालच में नहीं फंसे के छै। और सबसे बड़का बात छै, अगर हमसब अहाँके राजद्रोही के नाम सुनना हेबै, नहीं कुलद्रोही के नाम सुनना हेबै, लेकिन अगर वोट बेच दै छै तऽ होइ छै कि वएह वोट बेचैत रहलै तऽ आइके हमरा बाल बच्चा के विदेश में जाके जान पर खेल के नौकरी करऽ पड़ै छै, विदेश में जान खेल पकड़। अगर सही आदमी के चयन केना रहितियै ताकि हमरा अहाँके बाल बच्चा के, अहाँके पति के, अहाँके बेटा के विदेश जाके जरूरत नहीं पड़ती। तो हम सब अपन वोट के बेच के उस संतान द्रोही नहीं बने के छै, बरु देशद्रोही बन जाओ, कुलद्रोही बन जाओ, लेकिन कभी भी अपन वोट के बेच के संतान द्रोही नहीं बने के छै। एकटा जनते राज लाबे के छै, एकटा घर घर में रोजगारी लाबे के छै। और हम एकटा कहानी कहै चाहब, अहिना एकदम की भेलै, नेता वोट के किने खातिर निकल गेल गाँव में, ओ हमरा वोट किन के ही जीतऽ पड़तै, वोट अध्यक्ष में हुआ कि नगर पालिका अध्यक्ष में, मेयर में। तो अहिना वोट मांगैत मांगैत गेल एकटा बाबा के घर में, झोपड़पट्टी फूसि के घर छलै, बाबा लोढ़ी सिलौटा के काम करै छलै, काम करै छलै। नेताजी की केलकै, 2000 टका केना पटकि देलकै और कहै छै बाबा हो ए चुनाव में वोट हमरे दिअ, मेयर हमरा बने के छै, यदि कोनो भी बाज तऽ 2000 टका राखऽ, वोट हमरे दिअ। अब पैसा देखै छै 2000 टका नोट, बाबा के मन भी 6-5 होइया जे 2000 टका लक्ष्मी घर चलि गेल छै, केना करिए नहीं करिए, बाबा के मन 6-5 होइया। तैयो बाबा अपना सम्हालक और कहै छै हो बौआ देखो हम बूढ़ आदमी छियै, आँखि नहीं ठीक से काम करै छै, पैसा लाइयो के हम कतऽ जेबै, से एना करब ई सिलोट उठबै लए हमरा बड़ा दिक्कत होइ छै, से एकटा गधा रहितै तऽ बड़ा नीक हेतै काम करै, से एकटा तू गधा हमरा खरीद के लाबि दे आ वोट तोरे भेलै पक्का, और वोटे टा नहि पूरा के पूरा हमर आशीर्वादो भेल। एहिठाम देखै छै सबसे वृद्ध हमही छियै, हमर आशीर्वाद तोरा जरूर लगतौ। नेताजी बड़ा खुश भेलै, हमर टोल में सबसे वृद्ध आदमी हमरा आशीर्वाद दऽ रहल यऽ, जीतिए जेबै लगै छै, आ वोटो पाइए जेतै। खुशी भए कऽ नेताजी एकटा गधा किनै लए चलि गेलै। गधा किनै लए हटिया में गेलै, एकटा बॉर्डर साइड में गेलै, गधा के दाम पूछो, ई गधा के दाम कते छ, तऽ कहै छै 1.5 लाख मालिक। नेताजी के दिमाग काम नहीं करे, फिर दोसर हटिया गेल, दोसर हटिया में फिर पूछल एकर गधा के दाम कते छै, ओहिठाम कहै छै 1 लाख मालिक। नेताजी के तैयो दिमाग काम नहीं करैया। फिर तेसर हटिया गेल नेपाले आबि कऽ, ओहिठाम भी पूछे छै साँझो पड़ि गेल छै, आब कहै छै गधा के दाम कते छै, ओहिठाम कहै छै 1.25 लाख मालिक। नेताजी बड़ा खीस लग, खिसियाले खिसियाले साँझो पड़ि गेल छै, फेर दौड़ले दौड़ले एलै, वएह बाबा के घर में गेल और पैसा के फेर 2000 टका, 2000 के 2टा नोट 1-1 हजार के पटकि देलक सिलौट पर। कहै छै बाबा हो हे पैसे राख 2000 टका, ई 2000 टका में हम बहुते ताकलियै, कतौ भी हमरा 2000 टका में गधा नहीं मिलल। तब बाबा बड़ा धीरज मारि के कहै छै आँखि मिटते, आहो बौआ जब 2000 टका में तोरा एकटा गधा किनै लए नहीं मिलल, हमरो के हैसियत कि गधो से गेल गुजरल छियै जे हमरा 2000 टका में किनल तोरो के चलि एलह, हमरो के हैसियत एखनो गधो से बदतर यऽ। तो हमरा सबके याद राखऽ पड़लै अपना को गधा कुत्ता से भी बदतर मोल में नहीं बेचऽ पड़लै, क्योंकि आइ के हमसब वोट बेच दै छियै 2टा क्षणिक लाभ के लेल, उपभोक्ता समिति से कोनो लाभ लेल, कोनो वड़ा से लाभ ले के लेल, कोनो नेता से लाभ के लेल आइ के वोट बेच दै छियै। ओकरे परिणाम छै जाके हमरा बाल बच्चा के विदेश में जाके मरऽ पड़ैया, वएह परिणाम छै, वएह परिणाम छै। आइ स्कूल के पढ़ाइ देखबै नहि भए रहल छै, हमर बच्चा सब नहि अच्छा निकलि रहल छै, ई स्वीकार करऽ पड़तै। अहिना परिणाम छै हरेक भ्रष्टाचार छै, हमर बाल बच्चा सब कुपोषण के शिकार भऽ रहल यऽ, वएह कारण कि हमसब वोट के बेच दै छी। और ताहि दुआरे जाइत जाइत 1 मिनट और लए कऽ हम एकटा और कहानी कहि दै छी। एकटा एहना भेलै, एकटा बड़ा रंग बिरंगी चिड़िया छलै, जेना नीलकंठ होइए ने अपना सबके, तहिना ओ नीलकंठ बड़ा फुदक फुदक के डालि पर ओहि डालि पर जाइ छलै। ओहि रास्ता से एकटा शिकारी सेहो जाइ छलै, कीड़ा के मारि के ओहि बाट जाइ छलै, हटिया जाइ छलै कीड़ा के बेचे खातिर। तऽ नीलकंठ देखलकै ओकरा कि हे शिकारी भाई, ई कीड़ा के मारि के तू कतऽ जाइ छह? कहलकै हो ई हटिया जा रहल छै, एकरा बेच कऽ हम डेन जे छै ने पाँख से खरीदबै। कहलकै एकरा बेच कऽ डेन खरीदबै से हमरा ई कीड़ा दए दे, हमही तोरा डेन दए दै छियौ, हमर डेन देखऽ तऽ कते नीक छै। वएह केलकै शिकारी, ओकरा की केलकै कीड़ा दए देलकै आ ओ एकर बदला की केलकै अपन डेन उखाड़ि कऽ नीलकंठ ओकरा दए देलक। और ओकरा कहलकै काल्हिओ के एकटा कीड़ा मारि कऽ आबिहे, काल्हिओ के हम एकटा डेन देबऽ, सब दिन तू एकटा कीड़ा मारि कऽ हमरा दए खाइ लए और हम तोरा बदलामे एकटा डेन दैत रहबऽ। वएह बात भेलै, शिकारियो खुश आ नीलकंठो खुश, चिड़ियो खुश। शिकारी एहि दुआरे खुश ओकरा हटिया नहि जाय पड़े दूर में बेचे खातिर कीड़ा मारि कऽ, आ नीलकंठ एहि दुआरे खुश जे ओकरा शिकारे नहि करऽ पड़े, कीड़ा पकड़े नहि पड़े, ओकरा बैठले घरे में बैठल डेरे पर बैठल ओकरा कीड़ा मारि कऽ चलि आबै। अहिना भेलै, आइ के एक दिन मारलक, 2 दिन मारि के देलक, 3 दिन मारि के देलक, सब दिन के करे एकटा कीड़ा मारि के ओकरा दे शिकारी और वो एकटा डेन उखाड़ि के ओकरा शिकारी के दे दे। 1 महीना चलल, 2 महीना चलल, होइत होइत की भेलै ओहि नीलकंठ के सबटा डेन की भेल एक दिन सटि गेल। अब सब डेन सटि गेल तऽ आब शिकारी तऽ ओकरा कीड़ा मारि के तऽ नहि देतै, आब शिकारी ये नहि छोड़ि देलक। आब नीलकंठ धड़फड़ाइया, आब ओकरा तऽ डेने नहि छै, आब उड़ैयो लए चाहै छै उड़ल नहि होइ छै, कीड़ा पकड़ऽ चाहै छै कीड़ा पकड़ल नहि होइ छै, उछलै लए चाहै तऽ उछलल नहि होइ छै। बेचारा नीलकंठ ओहिना कनि दिनोमे मरि गेल और मरनाइ स्वाभाविक छै। हमरा अहाँके साथ भी वएह होइ छै, आइके कोइ नेता आबैया कनि दाना आना के दए दैया, 1000 2000 रुपया दए दैया, हमसब लए लै छियै और बदलामे की करै छै ओकरा हमर जे राजनीतिक अधिकार छै, उड़ैके जे अधिकार छलै, ओ पंख जे छलै हमर राजनीतिक पंख, से ओकरा नोचि के दए दै छियै, ओकरा हम राजनीतिक अधिकार दए दै छियै। और होइ छै कि लास्ट में ओहिना दाना खाइत खाइत हमरा पास में एकोटा डेने बाकी नहि रहै छै, जाहि कारण हमसब आइके घिसिया रहल छी, लौट रहल छै, कुछ करि नहि पाबि रहल छै। वएह कारण जे हमसब अपन राजनीतिक अधिकार तऽ ओकरा हाथमे सबके बेच देलियै 2-4 हजार रुपया के लेल। ताहि दुआरे हम लास्ट में इहो कहै चाहै छी ओ 2-4 हजार रुपया के लेल हमसब संतान द्रोही नहि बनी और जनता राज लाबे के लेल आगामी निर्वाचन में लाउड स्पीकर छाप में ही मोहर मारि के जनता राज लाबे, जनमत पार्टी के विजय एतनी अनुरोध करैत हम विदा चाहै छी। धन्यवाद।